गौरसँ देखलहुँ तऽ दहिना तरफ बच्चाके माथापर एतेक बड़का भूर। तऽ प्रशासनके फोनो हम केलहुँ कि एहन बात भेलै, गोली चलल हन। तऽ प्रशासन अयला, अयला, आबि गेलाके बाद ओ खोजबीन केलखिन। खोजबीन करलाके बाद किछु सामानो बरामद भेलै, लोहाके छड़ रहै कि मोटरसाइकिलके ई रॉड। हमसब एखन दरभंगा जिलाके नारायणपुर और ई थाना मनीगाछी पड़ैत अछि ओहिठाम छी और एहिठाम 23 तारीखके एकटा युवकके हत्या कऽ देल जाइ छनि वा मृत्यु होइत छनि और हुनकर जे पिता छथिन ओ हमरा सब सङ्गे बैसल छथि। हुनकासँ बात करब और जनबाक कोशिश करब जे की भेल छलै। एतऽ कनोखर गुमती छै, कनिक दूरमे जाकऽ ओहिठाम बाइक सङ्ग ओहि युवकके लाश भेटैत छनि आओर ई पिताजी गेल छलखिन सभसँ पहिले अपना भतीजा सङ्गे तऽ अपन बेटाके देखने छलखिन। हम हिनकासँ बात करब आओर जनबाक कोशिश करब की भेल छलै ओहि दिन 23 तारीखके आओर गेलियै तऽ की। हमरा सूचना मिलल बाहरी आदमीसँ, तऽ हम गेलहुँ आ भतीजाके सङ्ग गेलहुँ। ओ बच्चाके जे देखलियै हम पड़ल छै, मोटरसाइकिल जेना मोटरसाइकिलपर चढ़ै छै ओहि अनुकूल ओ पड़ल रहै आ ओनाहिए। तऽ हम ई बौआ उठऽ, बौआ उठऽ, बौआ उठऽ, बौआ नहि दहिना नहि बायाँ केलक। तकर बाद हम भतीजा कहलहुँ कि मोटरसाइकिल सीधा करैके लेल। मोटरसाइकिल ओ सीधा केलकै, ओकरा हम करबट रहै ओकरा चित केलियै हम। आ चित करलाके बाद अन्हरिया रहै, देख नहि पेलियै, टॉर्च बारिके देखलियै तऽ मुँहसँ खून करीब करीब आधा किलो नाक मुँहसँ निकलिके जमल, किछु निकलियो रहल छै, किछु जमलो छै, जमल छै आधा किलो। ओ देखलाके बाद तऽ गौरसँ देखलहुँ तऽ दहिना तरफ बच्चाके माथापर एतेक बड़का भूर। तऽ प्रशासनके फोनो हम केलहुँ कि एहन बात भेलै, गोली चलल हन। तऽ प्रशासन अयला, अयला, आबि गेलाके बाद ओ खोजबीन केलखिन। खोजबीन करलाके बाद किछु सामानो बरामद भेलै, लोहाके छड़ रहै कि मोटरसाइकिलके ई रॉड रहै, सॉकेट रहै, हम नहि देखलियै, मगर खून लगल देखलियै आ किछु दूरीपर फेकल रहै। तऽ प्रशासन लेला, ओ अपना अपने हथौटी रखला कि उसको नहीं छुइए, हम इसको अपने स्तर से देखेंगे। प्लस मोटरसाइकिल आ ओ आ मोबाइल, मोबाइलो लेला। मोबाइलमे ओ कहला कि 8 बजके 55 मिनटमे कोई गप किया है 4 सेकेंड। हम नहि देखलहुँ, मगर हमरा प्रशासन कहलक हन। तऽ प्रशासन मोबाइलो लेलनि। प्रशासन मोबाइल लेलाके बाद आओर इएह बात, आओर की कहब। अहाँ सबसँ एतऽ आबि कऽ कोनो पूछताछ प्रशासन द्वारा जे की केना? द्वारा यानी 24 तारीखके लाश ला हमसब रोड घेरलहुँ तऽ प्रशासन DSP अयला, कहला कि आपको इंसाफ मिल जाएगा, रोड छोड़ दीजिए। हम हुनका कहलियनि कि हमरा इंसाफ चाही, बस इएह। की नाम छलनि हेँ अहाँके बेटाके आओर की करै छलथि? हमर बच्चा गैनामे दोकान मस्जिदके नजदीकमे दवाइके दोकान करै छल हँ। नित्यदिन ओ जे टाइमपर आबै छल ओहि टाइमपर नहि अएलै, तऽ एहिठामसँ जानकारी प्राप्त केलिए तऽ बच्चाके तऽ ओकर दोस्तके कहलिए कि ओ देखै लए। तऽ दोस्त अएलै ओकर देखै लए, तऽ दोस्त देखिके जे हालमे रहै, दोस्त चलि गेलै गामपर आओर गामपर से फोन केलकै कि बच्चा एक्सीडेन्ट हो गया, बच्चा एक्सीडेन्ट। तखन मानलहुँ हमसब गेलहुँ तऽ ओकर दोस्तो अएलै हन सङ्गे सङ्गे। तऽ बच्चा देखै लायक नहि रहै, सिरसँ ऊपर बिल्कुल डैमेज रहै, चेहरा नहि बुझाइ। तकर बाद प्रशासन खोजबीन कऽ के प्रशासन गाड़ीपर लादलक, पोस्टमार्टमके लेल दरभंगा लऽ गेल। ओहिठाम हमर बयान लेलनि, हम बयान देलियनि, बस इएह बात। ककरो पर शंका जतेलियै या कोनो एहन अहाँके लागि रहल अछि? हमरा बच्चा मानलो किछु कहलक नहि कि हम किनको नाम कहबनि। मोटे तौरपर 10-11 से हमरा पड़ोसी जे छै ओकरासँ हम ई केस लड़ै छी जमीनके मुद्दापर। हम नजरिसँ देखलियै हँ नहि, मगर हमरा शङ्काके विषय अइ, बुझलियै। हम नजरिसँ देख लेतियै रहए तऽ कोइ बाते नहि, मगर अनुभव करै छियै, किछु शङ्का अइ। ओहिके लेल प्रशासन अपन इन्क्वायरी कऽ के निचोड़ निकालै, आओर की कहब। अहाँके शंका अछि जे ई एक्सीडेंट नहि छै, मर्डर भऽ सकै? ओ तऽ मर्डर छैहे, ओ तऽ मर्डर छैहे। एक्सीडेंट कहाँ छै? मर्डर छै। से तऽ पोस्टमार्टमके रिपोर्ट जे कहतै वएह हेतै, हमरा कहलासँ नहि हेतै। सोचि सकै छियै जे एकटा पिता लेल सबसँ दुखक घड़ी इएह हेतै जे अपन जवान बेटाके लाश देखनाइ आओर तकरा बाद एहि तरहके जे दिन गुजरि रहल छनि, जखन कि हुनकर अपन पोसल पालल बेटाके मौत देखऽ पड़ैत छै, तऽ एहिसँ पैघ चीज कोनो पिता लए दुःखके घड़ी नहि भऽ सकै। हमरा हमर बेटा दबाइ दोकान करै छलन, एहिबेर हाइ इसकुलमे पास भऽ गेल छै टीचर, सबकिछु भऽ गेल छल हन। टीचर वाला? हँ हँ हँ, पास एग्जामिनेशन भऽ गेल छल। उम्मीदमे छलहुँ कि दोकान बन्दे कऽ कऽ अपन लाइनमे चलि जेतै रहए, अकस्मात एहन घटना भऽ गेल। मनोज कुमार जिनकर हत्या भेलनि हँ, हुनकर 3-3 टा बाल बच्चा छनि आओर कनिया एतऽ छथि। हम हुनकोसँ बात करऽके कोशिश करब, हालाँकि समय हमरा नहि फुराइत नहि रहैए एहि समयमे कि की पुछबाक चाही वा एहन तरहक सिचुएशनमे केना काज करबाक चाही। एकेटा प्रश्न अइ जे प्रशासनसँ की चाहै छी? जेना हमरा पतिके साथ हादसा भेल, तेना हमरा भी न्याय मिलैके चाही। ओ भी आदमीके अच्छा नहि होबाक चाही, ओकर सजा टाइट होबाक चाही, जे न्यायके बदलामे न्याय चाही। अहाँके कखन पता चलल? मतलब जाइसँ पहिले अहाँसँ किछु बात कऽ कऽ गेल हेता या किछु एहन आशंका भेल जे एहि तरहक कोनो घटना? आयल छलखिन 1 बजे तऽ खाना पीना खा कऽ गेलखिन। ताहिके बाद जे छै से 7 बजे तक फोन केलखिन जे तबियत ठीक है? हमर तबियत खराब छल। तऽ तबियत खराब छलखिन तऽ पुछलखिन, ठीक है? तऽ हँ। 8:30 बजे, 8 बजे ओ घर आबै छलखिन। ओहि दिना नहि एलखिन। 9 बजे तक आशा देखलियै, तखनो नहि एलखिन। फेर 9:27 भऽ गेलै, तखन ज्यादा परेशानी भऽ गेलै कि एखन तक किया नहि एलखिन। तखन फोन लगाबय लगलियै हुनका मोबाइलपर। जब फोन लगेलियै तऽ फोन रिसीव नहि करै छलखिन। बहुत बेर, 10-15 बेर फोन लगेलियै, रिसीव नहि केलखिन। तखन मनमे टेंशन होय लागल जे किया नहि फोन रिसीव करै छथिन। तऽ उएह गाँवके जे छै आदमी, गनी नामके, हुनका फोन केलियै से देखिए, मेरा पति अभी तक नहीं आए हैं, क्या हुआ? तऽ गेलखिन तऽ दोकान बन्द छलखिन। रूम मालिक सब उठलखिन, कहलखिन कि 8, 8:30 बजे ओ निकल चुका है। ताहिके बाद जे छै से गेलखिन तऽ देखलखिन। ताहिके बाद फोन केलखिन कि जो उसको एक्सीडेंट हो गया है, जल्दी से आप अपना आदमी को भेजिए। ताहिके बाद भेजलियै। ओहिके बाद जे छै से एना एना पता चललै कि जे मर्डर कर देल गेलै। पहिल खबर अहीँके आयल छल? पहिल खबर हमरे आयल छलै। ताहिके बाद अहाँके ससुर आओर? हँ, ताहिके बाद हमर ससुर गेलखिन। हार्टके बीमारी छै हुनका, डरसँ नहि कहै छलै कि अभी तक नहि एलखिन। डॉक्टर हियाँसँ आयल छलखिन देखाके, तऽ कहै छलियै आबिए जेथिन, लेट सेट आब अयथिन तब अयथिन। आशा देखै छलियै, तखनो नहि एलखिन। एहिके बाद जे छै सब देखियौ, अहाँ सबके से यही छै कि जे हमरा पतिके एना केलकै, ओकर हमरा न्याय चाही। कनिया सेहो बस न्यायेटाके माँग कऽ रहल छथि आओर एहि एहि सिचुएशनमे या एहन तरहक समयमे आओर माँग कएले की जा सकै छै? प्रशासनके नीकसँ नीकसँ जाँच करबाक चाहियनि एहि केसपर आओर अगर जे दोषी छै तकरा सख्तसँ सख्त सजा होइ, ताकि फेर एहन काज नहि होइ। आओर घरे घर अगर बहुत रास एखन जतऽ जतऽ हमसभ गेलहुँ हँ आओर एहन तरहक हत्यामे गेलहुँ हँ, ओतऽ ई देखऽ लए भेटैत अछि कि एहिसँ पहिले लगमामे सेहो गेल रही, ओतहु एकटा माँ बचि गेल छथिन, पूरा परिवार लगभग खतम भऽ जाइ छै। अगर एहन तरहक घटनाके बाद परिवारके की स्थिति होइ छै से अपने लोगनके सोझा अछि, जे 3-3 टा बाल बच्चा आओर ई कनिआँके आब की भविष्य छनि, ई एकटा सोचक विषय छै। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।